आइ मधुबनी से एकटा मोन गदगद करे वाला खबर सामने आबैया और से देख के मन में एकटा खुशी आबैया। बता दिया कि भारतीय जनता पार्टी मधुबनी के जिलाध्यक्ष प्रभांशु कुमार झा सोनू, जी हाँ, प्रभांशु कुमार सोनू के एकटा पैड पत्रांक 16 पर एकटा जिला पदाधिकारी के एकटा आवेदन देल जाइ छनि। ताहिमे स्पष्ट रूपसँ लिखल छै, हम पढ़ि कऽ सुना रहल छी और अहाँके डिस्प्ले पर सेहो देखा रहल छी। लिखल छै, सेवा में जिला पदाधिकारी मधुबनी, विषय मधुबनी जिले में व्यापक रूप से चल रहे गैर निबंधित बूचड़खाना को बंद करने हेतु। जी हाँ, बूचड़खाना मतलब जे अहाँके कसाई के हाथे गाय के बलि पड़ै छै या गाय के जे अहाँके मांस बनायल जाइ छै, ताहिके बंद करबाक एकटा ई पहल कयल गेलै। मोन गदगद भऽ गेल जे वास्तवमे हिन्दुस्तानमे जाहि गायके लोग माता मानै छै, जे गायके अहाँके एतऽ पूजा होइ छै, ताहि गायके ऊपर एतेक अत्याचार किएक? ताहिके रोकैके लेल जे प्रयास केलथि हन युवा नेता, अगर हम कही जिलाध्यक्ष प्रभांशु कुमार झाके, तऽ बहुत बहुत हिनका हमरा तरफसँ विशेष धन्यवाद छनि। आओर अहाँ की कहऽ चाहबनि से अहाँ निश्चित रूपसँ अपन कमेंट बॉक्समे लिखब। अहाँके बता दिअ, एहिमे स्पष्ट रूपसँ लिखल छै कि जे 1955 में बिहार पशु संरक्षण और सुधार अधिनियम के रूप में जाना जाता है। यह कानून गाय, बछड़े, बैल और सांड के वध पर प्रतिबंध लगाता है। आब सोचि सकै छियै जे कानून के खिलाफ जे चलि रहल छै ताहि पर किनको आवाज नहि जाइ छै, कोनो पक्ष विपक्ष प्रतिनिधि या फेर कोनो भी नेता के नजर नहि जाइ छै, लेकिन एकटा भारतीय जनता पार्टी मधुबनी के जिलाध्यक्ष प्रभांशु कुमार झा एहि पर पहल करै छथि, तऽ हम हिनकर सपोर्ट जरूर करबनि। अपन सब विचार कमेंट जरूर में लिखू। धन्यवाद।